आ, मना कर रही हो ना कोई चटनी ला मांगो तो तोरा तो टमाटर नहीं दी है आय आ तू मुंह के खियावे छली ए, टमाटर लेते जाओ ना ये जहाँ टमाटर होय के चाही आ से एहि बेर बुझाय टमाटर के फसल जे है नहीं ठीक बुझाय भेलै नहीं भेलै का आय कम से कम जे है पाँच छः टा गुच्छा एकटा पेड़ में रहे के चाही से देखियौ एक एगो गुच्छा देख रहलियै हन आय एना में केना होतै आ टमाटर सब हरियर हरियर देखै छै का आ जे हो जे पीरा पीरा देखै छै या अथी से बुझे सरले बुझा रहलै सरले देखै छियै देखै छियै आय देखै छियै जते लागत बुझा रहलै ओते जे फसल नहि हमर बढ़िआँ जकाँ टमाटरके भेलै अकेले की करू अकेले ओहि छौड़ाके कहैत रहै छी जे मंगरुआके किया कह जे खेती कन देखभाल कर ए सरवा भरि दिन की खेलै है कहाँ खोया से नहि जाए फ्री फायर में लागल रहै फ्री फायर में ओते महंगा मोबाइल खरीद देलियै के 14,000 के आ से दिन राति मोबाइल में लागल रहै दिन राति की करू की नहि से नहि जाए धा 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 की भेलै हो जो पागा पकलका के देखै है कि चुरमुन्नी जे है ओकरा खोदि दै है हा ये हे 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 मार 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 हां हां ए हे बुझा मार मार ए सरवा मार मार जा इधर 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 की भेला तू कहली जे बाबू हम जे भोरे अबै छियै का आँय इएह भोर होइ है रे आँय इएह भोर होइ है नहीं उठ पेलिए छल नहि उठि पाइ तू एते एते लेट किया लगलौ किया लेट एते लगलौ राति में जागले छलिए ई सबटा टमाटर जे है चिड़ै चुरमुनी फाड़ि फाड़ि के खा रहलै हन आँय ई जे खा जेतै तऽ एको गो रुपैआ होतौ तो एक काम कर ना आसमान में जाली लगा दह ना तो एको गो नहीं खेते बुझा बुझा मूर्खा हवा सरवा कहीं के आसमान में एते तू के जाय लगैते रे के लगैते जाली तब ना नहीं बैठते खेती में हो केन बुड़बक नहीं था तू हो बैठते। साइंस कहाँ से कहाँ गेला तू अभी तक यहीं था हाँ तू ही लगा दिए ये लगा दिए करे देख आई खेती में आराम से बैसल रह बुझलही हाँ आ जखने चिड़ै चुरमनी बढ़तै तऽ सीधे हाहाकार के धाका धाक के बेलै है हाँ जाना था आ एकटा टमाटर जे है खोधेल नहीं चाही चाही अच्छे हाँ परसू की ना हटिया है सबटा टमाटर तोड़ कऽ आ हाट पर जाकर बेच देबै अच्छा ठीक है तब ने रुपैआ होतौ हाँ जाना हाँ जा जा जल्दी जा खेती के ओकर बाही लोग एना का करै है अब नहीं आई है तू आँय अब नहीं आई है तू ये तऽ हम किया एबै आब तू आबे गेल तऽ हम किया एबै हाँ जाना हम हाँ। रात तक यहीं रहबै आ कोई आदमी जे मांगतौ जे टमाटर के चटनी ला दिअ तऽ ओकरा दऽ नहि सकै छी है तऽ की भऽ गेलै एगो दूगो दऽ देबै तऽ की भऽ गेलै फेर घटि फेर जेतै फेर हैं? कहियन कि बाबू हमरा जे है मना केने है बाबू मना करे है खर्चा रुपैआ हमरा लागल हन आ टमाटर के चटनी दोसर आदमी खाए सब दिना मक्खी चूसे हाँ, वाला काम काम सब सारि करैत देबै। रहता एगो दूगो टमाटर केकरो दऽ देबै तऽ की भऽ जेतै घटि जेतै कि आरो उबरतै बुझबे नहि करे है झुमरी तलैया भौजी कतऽ रहि गेलै कहलकै पढ़ू ने हम आबै छी अहाँके खेत पे आँय बुझा तऽ अखन तक आ जाबेके चाही देखाइयो नहि दऽ रहल है कहीं कई माहे एतै इधर माहे एतै कि इधर माहे एतै कि उधर माहे एतै कि इधर माहे एतै खाए नहि लगे है मंगरवा बौआ बाजी एलियै ये ये घास अहे के कोड़ै इंतजार छलियै। करै छलियै हँ हमरा से पहिले छलै हमरा से पहिले आयल बड़ी नीक ये हे भौजी अरे टमाटर से नीक अहाँ लगै छी ये भौजी आया, हमरा से नीक तऽ टमाटर है नहीं ओकर चटनी जे टमाटर खाय में जे के- नीक लगै है टमाटर के की भेल है अहाँ के आगे ये भौजी आये बौआ अहाँ तऽ एक टॉप लगै छी एकदम झकास सचो क्या चलू ने आये टमाटर बौआ। खेबै टमाटर दिया ना हमरा। बड़ी नीक है लल्ले हाँ लाल है। लाले लाल है एगो दूगो से अहाँ के भत एक छिट्टे अहाँ के दऽ देब खाली हमरा बौआ, साथे अहाँ ओहिने रहू ना घटि जायत चाचा बाबू मारे पिताइ ए ओकर फिकिर अहाँ किया करै छी ये भौजी अहाँ टेंशन नहि लू ओ हम जिम्मेवारी लेन छियै खेती के ओगरवाही करे बौआ के या तो हमरा ने पे छोड़ू रहबै कि बियाह शादी करब भौजी अहाँ से कऽ ली की हम रोजा या हमरा छोड़ि के चलि कतऽ जाइए रे एकरा जेना जे है से घरमे एको रत्ती नीके नहि लगै है दिनमे 10 बेर घास करै लए 10 बेर घास करे ला आबै है। आइ तो पीछा खाय के बड़ नीक लगे है। अरे अहाँ कहबै तऽ हम पूरा खेतिए के जे टमाटर बात के अहाँके डर दऽ छै देब। हाँ बौआ। लिअ ने, खाउ खाउ खाउ, पहिले उ खा लिअ तब ई खा लेब। ओ दीपुआ अहाँके बड़ मीठ हमे कोनो बात खियाओ के बड़- और बढ़िया से खियाओ। आय आय मौगी एलही एलही अते भागै छी। अच्छा कतऽ भागै छी? बाप रे। कतऽ भागै छी? हैं? सब हम कहैत रहै छियै कि तू जे है से तुरन्ते तुरन्ते घास करऽ किया जाइ छी चौरी ये छौड़ा मर्दबा से मिलाबै छी छौड़ा मर्दबा तोरा तऽ टमाटर घर मांगि पर लेलियै। बान्हि के पाती पाती छोलनी धिपा के दागि देबो आ ई बाप सरवा चलू है। रे सरवा रे ये बहुत तो बेसी ये- टमाटर भऽ गेलौ हँ तोरे बेसी तोरे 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 घर वाली आयल छला टमाटर बेसी लए। बजबै हैं? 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 सार बाप के बजा नहीं तऽ टांग तोड़ि देबू। हे हमर बाबू चौक पे गेल है, मारबा हा देखबा हा। गेल हँ। ए, ए, चुप बा, बजे रही। तो तोरे घर वाली आयल छला हैं? टमाटर चल के। ये फोन कर, मंगरुआ फोन बौआ कर सार, बाप को फोन कर। मन्ने है आ आ फोन कर, पे ए, फोन कर, भजन फोन कर। चल ले, रे, तोर तू घर किया वाली खियेली? हमरा टमाटर कैसे बज या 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 चोट लग मुँह बंद कर। समझा लिया एकरा। ले फोन कर, आन दिन फोन कर सब बाप रे। टमाटर नहीं देब अहाँके, हम कहि दै छी। रे टमाटर तू मुँह के खेबही, मारि देबो छोरा। तोरे घर वाली कहलका कि हमरा मुँह के खिया दिया। आ नहीं देलिया गे, तू पहिने। कहली ए, अहाँ हमरा से अथी नहि करू, कहि दै छी। अहाँ झूठ नहि बाजू। अहाँ नहि हल्ला ले ले। हैं? बाजू, अथी नहि करू। की भेलै? देबै, सारे बेसी सब टमाटर देबै। तोरा, तोरा बेसी टमाटर। ओ रे की भेलौ? की भेलै? हमरा घरवाली के मुँह के टमाटर खिबै वाला ई के हैं? बेसी टमाटर वाला मुँह के टमाटर खुआ हमरा पैसा नहीं है, हमरा हक से नहीं किन के आनि सकै छी। या मौगी टमाटर खेबही? हैं? अरे तोरा की कहै छलौ हम? है तोरा आबू तऽ सुनता एकर आबू। ए ए ए ए बौआ, ए, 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 हम समझाइया रहल छियै, तू किया समझाबै? बोल समझेता तऽ ओते उदंड बेटा रहता। गलती केलकै तऽ हम ओकरा समझा रहल छियै। समझा अरे। रहल छी। हाँ बाबू, तोरा मना कर रही हो ना, गे, कोई चल, चटनी ला मांगो तो तोरा तो- टमाटर नहीं दी है। आय आ तू मुंह के खियाबै छलही? ए, टमाटर लेते जाओ ना ये। ये सरवा घाटा लगबै ये है। आय ई बंस कूलर के जखने खेती में छोड़ दै छी का त ई खेती है। आय ई सुआइत जे है छई मोगे के चक्कर में फंसले ते दुआरे मार खेलकै ई। आय ए। भने मारलकौ, भने कुटलकौ तोरा। ओ मौगी अपने आयल छलै टमाटर लै लए। हम्म? तू किया घुस खेती में घुस दही तू किया? हाय बाप रे बाप, सुआइत हमरा बेर बेर घाटा लगे जा खेती में। आय खीरा के खेती केली ताहिमे घाटा लागि गेल, तरबूजा के खेती केली ताहिमे घाटा लागि गेल, आय टमाटर के खेती केली ताहिमे घाटा लागि गेल। ई सब खेती में घाटा लागि जाइया आ सबक जड़ ई है, ई है, ई है। भऽ गेल भाई, बुझियौ तऽ सब्सक्राइबर बाबू अपने सब कहियौ तऽ एनामे खेती पथारीमे जे करबै कोनो चीजके जे फसल आँय तऽ केना कऽ कमेबै? हम चाहै छी कि जे नीकसँ नीक जे हइ चीज उपजाबी खेतमे आ ओकरा बेच कऽ रुपैआ कना अधिक कमाबी आ से ई लबा लुच्चा बेटा हमर की कहै छौड़ी मौगी चक्करमे उड़ा दैए आ घाटा लगा दैए। बुझियौ तऽ आइ जाइ छियै सरबाके आ घरमे बन्द कऽ कऽ तेत मारि मारबै, तेत मारि मारबै कि झाड़ा फिर जेतै का, झाड़ा फिर जेतै।